तू जे चाहबा से होता, हम जे चाहबै से होता। तोरा कहै से हम नहीं रुके वाला छी। भरि भरि दिन जे है कॉपी ल क गाछी बिरछी में बैसल रहै है। हां त की करू? काम करे न धंधा करे है। तू त हमर जिंदगी बर्बाद क देला बियाह क के। अब हमरा तू कथी करबा? तू हमर जिंदगी नरक में क देलियो। तब की सरवा थोड़ा जे है पढ़ लिख के कुछो नहीं भेला तब जाके हम शादी बियाह करवा देलियो। का घर में कोई पैर धरे वाली नहीं छलै का। आ थोड़ा जे गर्दन में तू हमरा ढोल बांध देला गर्दन में। हां ओकरा तर हम रहू। लक्ष्मीनिया भेला। हमरा नहीं चाही लक्ष्मीनिया, हम पढ़ लिख के नौकरी चाकरी करब। तोहर लाल गुलाब धिया पूजा। हमरा नहीं चाही लाल गुलाब, हमरा काले जामुन चाही। जा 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 बुढ़वा बुढ़ोरा के रुकना रे। सरवा हकमा देलक हमरा दौड़ा दौड़ा के। देखै छा आइ बूढ़ के शरीर हमरा है का। रे रुकना ने। हम नहीं रुके वाला छिया, तू जे चाहबा से करबा। सरवा हक हका देलक। आइ छोड़बौ ने हम तोरा, जहां तक तू चल आई। चल तू आइ। तू पकड़ के देखावा ना, पकड़ा जेबा तब हम तोरा बुझबा। करेजा हमरा फक फकाय है। करेजा की तोहर करेजा फोफी के फेफड़ा निकल जेता तैयो तू हमरा पकड़ सकै छ। रे सरवा रे पकड़ाउ ने रे। देखै छा देखै छा देखै छा। आइ सरवा कहीं के कहां कहै छ छोड़े ले। कहां तू जाइ छी? कत्तो जता मने तत्ता चल जेबे, मर जेबे, कट जेबे, कतो ट्रेन में कट जेबे। बुझ चापा पर जेबे बस। तोर बियाह करले हमरा की करबी तू? जे करे के से तू कर। बुझ रे हमनी ने कहले जे पढ़ाई लिखाई छोड़ दही। पढ़ाई लिखाई तू एहि दिन से केला कुछो ने हासिल भेलौ का। आय त कहिया तक तू कुमार रहती? तै दुआरे तोरा बियाह क देलियौ। ओना तो घर में कोई धोरा नहीं छलै। त बियाह क देला न त हमरा पढ़े लिखे द, हमरा पढ़ाई लिखाई पर ध्यान दे द। बुझलो? हम पढ़ लिख के हम नौकरी चाकरी करब। आब तोरा किताब पर ध्यान नहीं, तोरा बहु पर ध्यान दिए के है। हम ने बहु पर ध्यान देबा। बहु तू केलहा त तू जाना, हम क्या कर देबे बहु पर ध्यान? हो केहन बात कहै छी, केहन बात कहै छी का? अरे बहु पर ध्यान देबी त धिया पुता केना होतै? हमरा पोता पोती। हमरा धिया पुता नहीं चाही, ने हमरा बहु चाही। तू जबरदस्ती तू हमरा बियाह केला। हमर अखन उमरे कते भेल, हम पढ़ती लिखती अपना प्यार पर ठाड़ा होती तब हम बियाह करती। आ उहो पढ़ल लिखल लड़की से बियाह करती के दुनू प्राणी नौकरी चाकरी करती। बौआ देख दिन समय कहाँ से कहाँ चलि गेलै का। बूढ़ के शरीर हमर भऽ गेल, आब हम काम काज में नहीं सकै छी। तें दुआरे आब जे तू काम काज करे लाग, घर के बीड़ा तू उठा ली अपना माथा पर, बुझली? आ बहुओ के देख के साथ साथ हमरो देख। हम नहीं देखबा बाबू, हमरा जे मन है से हमरा करे दे। कह देल हमरा दिमाग नहीं खराब कर तू। बुझा रे ओ पगलिया कोनैत रहै है हमेशा। त कोनैत रह त हम ओकरा की करबै? धूप अगरबत्ती देखैयै हैं? ओक लेल ही बक लेल ही हमरा कपार में बता देला मूर्ख चपाट। की करबी जे किस्मत में लिखल हो सेहा हो। कुछ हमरा जाय दा, हमरा जाय दा, हम जाय छी पढ़े लिखेला। हमरा जाय दा। चला ना चलना। कहां जेबे हम? कल हम नहीं जाब घर। से नहीं हुए वाला होगा, से नहीं हुए वाला। तोरा घर चल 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 तू। देखी फिर बाबू तू ठीक नहीं कर रहल छा, हम कह देलियै। हम सही कह रहल, ठीक नहीं करै छा। आज से तू पढ़ाई लिखाई बंद कर आ काम काज पर ध्यान दे ताकि दूगा रुपया पैसा होतौ का। हम ने काम धंधा करबा, तू जे कहबा से करबा। हैं हम जिंदगी अपने से अपने हम नरक बना लू। रे त हम बूढ़ भ के कमाऊ हम। हां त कथि करबा? हमरा हम नहीं कमेल खटल जाय है। हां त कैला बियाह केला हमर? नहीं करता हमर बियाह शादी। त वएह दुख है ना तोरा से हम बियाह करवा देलियै मौगी के। आय वएह दुख है ना जे घर के देखतै आ परिवार के देखतै। आय जो काम काज हम जे फिटिंग क के एलियै हन राजमिस्त्री में, ठेकेदार के संगे तू जइहे। ए हम नहीं करे वाला छियै। चल भकलोलवा के संगे रे। से कर हम ककरो संगे जे भकलोलवा ढहलोलवा संगे हम नहीं जेबे काज करे ला। जा जा जा। हां बुझक घर के सब काज करे रहियै आ चोती पाती बांधै छियै। सब हमर घर वाला देथिन हमरा अपमाने लगतै। कितनो गुस्सा करै छी, कितनो गुस्सा करै छी, हमरा से बोलबे नहीं करै छी। ऐसे नहीं त हमर सासुर छी, हमरा फोफी खुआबै छी। कितना सुंदर सुंदर हमरा फोफी झिर्री सब कोनो लागे खुआबै छी। किया से बांधै छियै? खूब सुंदर से मेकअप करे अपने मने हम बर्मा ऐसे हमरा तोके रखते। कति बाजो न डार्लिंग की हाल समाचार? देखो के कदू के बकरी चर रहै छै। हे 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 धान धान अब के से बांध लेलिए? आप की करे छी ना लिपस्टिक लगाबै छी, आँख में काजल पहन लेबै, रोड में लिपस्टिक। अब देखियो दूगो बांध ले कितना सुंदर लागे। हमरा मन करे छै कि चार गो चोती बांध ले। लू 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 लू। हम बता रही तो हम माये नहीं ते कह दे हमरा काटो। अरे तोरी की बाबू हाथ हम कहै छै ना। हां कनिया। हां बर्मा जा बाबू। अरे से के लेली पकड़ के, या से के पकड़ के लेली तेरे री। हम भात बनेने थिए, दाल बनेने थिए, तब कुछो करे थी। अरे ओहे ना कहलिए जे बाबूजी हां हमरा लग नहीं आबैया हमर मर्दाबा। हम पलंग पर सुत छी बाबू। हां ई पलंग के तर में थूत रहे छी। आ हम पलंग पर थूत रहे छी। हां हम पलंग पर थूत सुतल रहे छी त ई पलंग के तर में घुस जाय छी। हां आ हम घो तर में घुस जाय छी एकरा लग त ई फाट से कूद के चल जाय छी पलंग पर। त ते दुआरे पकड़ के लेने गाछी में से। हम ये सब गाछी वाला के पपी हट करा। हाय किया दुआरे गाछी रे? हाय बका तू प्यार किया ने कहै छी? तू बियाह केने छ त तू जान। हम ने एकरा रोकि सकै छियै, ने हम एकरा कदर क सकै छियै। ई ढली मली मूर्ख चपा डाक लेल बकलेल कजर बिल्ली ललही सब बियाह तू हमरा करा देला। रोटी त पकबै छी, दाल घोटी आबै। ओइ से हमर जिंदगी नहीं चले वाला है। हम जेनाहिते पढ़ल लिखल छी तेनाहिते हमरा पढ़ल लिखल और चाही, ताकि हमर बात समझ सके, हम ओकर बात समझ सकै छी। श्रीमानी भेल तोहर श्रीमती। हां त तू श्रीमान देवी, तू श्रीमान श्रीमती रह, हम ने रहे वाला छी आ ने हम एकरा रोकि सकै छियै। रे रे तू कथी खोज रहल छिया? आय हमरा बराबरी के खत्म भ गेलौ। हमरा बराबरी के जेना हम पढ़ल लिखल छी ने तेनाहिते लड़कियो पढ़ल लिखल चाही। हमहु पढ़ल छी, यार लबो आबै छी। यार लबा का हमरा से नहीं है। डांसा डांसा हां छतरा में गया हमरा यार लबो आबै छी। यार लबा से नहीं काज चले वाला हो, बुझली ही बाबू। तोरा हम कहै छियै ना, हमरा पढ़े लिखे में मना नहीं कर। हम पढ़ लिखे चाहे छी कि नौकरी चाकरी करी, अपना प्यार पर खड़ा होई, कुछ करी। लेकिन तू जबरदस्ती समोसा बरमा तू बेचिए घुगनो छ। बरमा नहीं होय है, बलमा होय है। उहे बरमा देख देखै छ। हां ठीके कहै हौ का। आब उ सब केला से कुछ न होय वाला हौ। कुमार छला त पढ़ा लिखा क इस्लाम नहीं रोकै छलियो, लेकिन आब बौद्धि भेलौ, ओकरा कोन चीज के दिक्कत नहीं होय के चाही। बाबू कहै छी की दिक्कत होय है? बाबू कहै छी कि तू अठोरा मिल के 5 गो 7 गो बच्चा जन्मो। हां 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 हम कहै छी, हम कहै छी बच्चा के लके कथी करब? बच्चा जन्मावे से हमर जिंदगी कट जेतै की? हमर भविष्य बन जेतै। तोरा वंश के पूरल, हमरा भविष्य के पड़ल है जे केना हमर भविष्य जिंदगी हमर केना कटत आगे के समय से हम सोचै छी। बेटा से पोता नहीं हुए वाला है। हां त तू बेटा से पोता कर, हमरा नहीं रोका, बुझलो ने? तो अपना पसंद से बियाह कर तू जाना, हमरा जे मर्जी होतै से कर। हम पढ़ लिख हम नौकरी चाकरी करबै। ए हे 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 केतनो चाटीगार करै छी, केतनो चाटीगार करै छी। हमर बरमा हमरा देखबे नहीं करै छी बाबू। अरे बढ़िया से फेस पाउडर किया ने मुंह पर मार ले छै जे मर्दबा चाहते यहाँ के। आय फेस पाउडर? हां ए रुक। हे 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 इतना बड़ा, इतना बड़ा देख। पूछियो कथी करे लगले घर में से नहीं जाए। अरे कथी कर रहल छियै? हमरा बुझाय छी आ मेकअप नीक जकाँ करे पड़त तब ये कुत्तो होय बड़ा। एना में त मर्दबा फेर भाग जेतै, फेर मर्दबा भाग जेतै का। फेस पाउडर त रखेलियै। फेस पाउडर एना मेकअप करे लो केना करै छी? रे मेकअप वाला जे किट अबै जे देली अहाँ के से की केलियै? ओकरा चाय में बन के खा लियो त बिस्कुट रहे ना, चॉकलेट रहे, डेयरी मिल्क रहे, आर पी आर बुर्रू हरियर सब। देखियो देखियो ढाली के देखियो। आय मेकअप किट के कहल के बिस्कुट है का, आ तोर फड़ के बुझा फेंक देलकै। डेयरी मिल्क, डेयरी मिल्क यह अहाँ के जे व्यवहार पर जे मर्दबा ने टिकै है, अहाँ के भागि जाइ है। आय बुझते हैं मेकअप पर मर्दबा टिकतै? अहाँ के चाहत, अहाँ से प्यार करत। केना प्यार करत बमरा? मेकअप बढ़िया से करियो, बढ़िया से। ये त पाउडर लगेली खूब आ चुन्ना लगली गोर में गोर। अरे एना त बदुरनी लगै छी अहाँ, मुसरनी नहीं त लगै छी। अपने कहलिए बाबू की पाउडर लगबे ने फेस में के पाउडर। ये त फेस में के पाउडर छै। फेस में के पाउडर छै। की करिए? घर वाला जे है यहाँ के चाहत तेना क क मेकअप टेकअप क क रहियो। अब हमरा बुझाइ छै नीक बात करियो। अब हमरा बुझाइ छै बुत्ती पार्लर जा पड़तै। जे करू, लेकिन अहाँ जे है चेहरा मोरा बना के घर वाला आंगन। कोनो बात नहीं बाबू, हमरा कंधा पर बैठा की बुत्ती पार्लर में लेके चलू, हम वहां जाबे खूब सुंदर बन जाओ। सुन्नर? हां अच्छा ठीक है, ठीक है। हां सुन्नर बन। हमरा बरमा के बजा के आन जाओ ना। बुझियो जाइ छी जाइ छी फेर कहे ला सरबा के। आय तखनी अहाँ कहे त हम बजा काहे नहीं देलियै, फेर भाग गेलै अहाँ के मुंह कान देख के। भात तो नहीं खा के आते ही गेल। हां आ खाओ आ निकाल खाओ भात। केना बर्मा के अलावे हम खा देखे छी बाबू। ए बस सही आ जाए की कहत घर। एते मेकअप कर छी तैयो ने हमरा पूछी छी की जाने गेली कोन दादी के फेरा में लागल छै बहुत पता पीछा नहीं छोड़ो वाला छियो। हमर my 1.5 lakh रुपया गिन के बियाह करे छी, एही घर में जीबी एही घर में मरबे। कए दिन कहै छियै जब बोलबै छी तऽ टाइम से अहाँ हाजिर रहल करू, लेकिन ना रोज रोज के आदत पड़ल छै ना। आबि गेलियै? हाँ आबि गेलियै। की भेल, टेंशन में किया लागि रहल छी अहाँ? अरे टेंशन में केना नहि रहबै, हमर बाबू हमरा पीछे पड़ल है कन। पीछे पड़ल छै? हाँ। किया? ओ कहे हमेशा तू घर में रही, तो अपना परिवार तर रही, काम धंधा कर, ई पढ़ाई लिखाई छोड़। आ बतैयो हमर लक्ष्य कि पढ़ि लिख के नौकरी चाकरी करी, तो केना हम पढ़ाई लिखाई छोड़ दिए? बाबूजी के किया नहीं समझाबै छियै जे अरे शादिये बियाह जिंदगी के सब कुछ नहीं छै, ओकर लाइफो कुछ छै। आइ अगर पढ़ि लिख कऽ जब तक अहाँ नौकरी नहीं हासिल करबै, जब तक ढंग के 2 पैसा नहीं कमेबै, तब केना परिवार चलेबै से कहू? एक परिवार चलबै के लेल नॉर्मल इंसान के अभी के समय में हर घर में कम से कम 10,000 के महीना चाही। आँय बाबूजी पुराना ख्यालात के आदमी छथिन, चाहे छथिन कि जहिना हम कतहु ईटा बालू रोड़ा उठेलियै तहिना हमर बेटो उठाबै, जहिना हम दुख के बीच झेललियै, दुख झेललियै, दुख से जे भी दुख के सामना केलियै तहिना हमर बेटो करे। लेकिन बाबूके ई नहि पता छै जे दुनिया कहाँ से कहाँ चलि गेलै। सुनू अहाँ टेंशन नहि लिअ, अरे हम अहाँके साथ छी ना। बाबू कहै छथिन कह दियौ, जिंदगीमे जब कुछ अच्छा होइवला रहै छै ने तऽ हजारे बाधा एनाही आबै छै, हजारों आदमी अहाँके पैर पकड़ि कऽ पीछा करत, हजारों समस्या सामने आयत, रिश्ता सामने आयत, लेकिन कुछो के अभी देखे के नहीं जरूरत है। सिर्फ और सिर्फ अपना लक्ष्य के अहाँ देखियो और लक्ष्य की ओर जाओ। जिंदगी में हजारों मुश्किल आबै छै और मुश्किल के सामना करे के अहाँ साहस रखू, हिम्मत रखू, बाद बाकी हम अहाँके साथ छी। टेंशन अहाँ किया लै छी? हमरा सामने आबै छी तऽ अहाँ मुस्कुराए तऽ एना टेंशनमे नहि आयल करू। सही बात कहै छी अहाँ। एकटा अहें तऽ छी जे हमर दिल के फीलिंग, हमर दिल के बात समझै छी, बाकी कोई हमर बात नहीं समझै छै, हमर फीलिंग नहीं समझै छै कि आखिर हम चाहै छै कि हमरा चाही कि। देखियौ एकटा अहें हमरा भरोसा दै छी तऽ बुझियौ हम अपना। जे माय बाप मूर्ख रहै छै ना ओ की जानै गेलै जे पढ़ाई की चीज छै, लाइफ केकरा कहै छै, लाइफ सेटल केना होइ छै, ओ आदमी नहीं समझै छै। जे घरके परिवार शिक्षित रहै छै उहे चाहै छै कि जे हमर बाल बच्चा शिक्षित हुए, हमरो से आगाँ हमर बाल बच्चा जाए। लेकिन जे माँ बाप शिक्षित नहीं रहै छै ओ ई सोचै छै दू चारि क्लास पढ़लकै, दस्तखत सीख लेलकै हमर बेटा नाव गाँव पढ़ै ले, बाद बाकी हमर बेटा कतहु नौकरी कऽ कऽ कमेतै खैतै। अच्छा ओ सब छोड़ू, कहलियै ओ जे एग्जाम देने छलियै अपना सब नौकरी वाला, ओकर रिजल्ट कहिया तक एतै? बस परसुए आबै वाला छै। अच्छा परसुए एतै? हाँ। भगवान भगवती करे केनाहितो हमरा खाली नौकरी भऽ जाए तऽ बुझियौ हमर जिंदगी सेटल भऽ जेतै, हमर लाइफ सेटल भऽ जेतै। हाँ हमरा पूरा भरोसा छै, हमर आत्मा भी कहि रहल छै और हम सुबह शाम भगवान से भी अहाँ लेल प्रार्थना कर रहल छी। हमरा पूरा विश्वास छै जे अबरी अहाँ पक्का पास भऽ जेबै। सच में? सच में। अहाँ टेंशन नहि लिअ। चलू बस अहाँके हमर साथ चाही, अहाँ हमरा साथ देबै ने, बोल भरोसा देबै ने तऽ जरूर हमरा नौकरी हेतै। बोल भरोसा की, अरे पूंजी से लऽ कऽ, शरीर से लऽ कऽ, बुद्धि से लऽ कऽ समय तक हम हरदम अहाँ लेल हाजिर रहब। अच्छा अच्छा ठीक छै तऽ चलै छी। की ठीक छै? ठीक। अपन ख्याल रखब। हाँ। ज्यादा टेंशन नहीं लेब अहाँ, ठीक ना? नहीं कहलहुँ ना, जब भी अहाँके कोई भी चीज के टेंशन हैत या अथी हैत तुरंत हमरा फोन करब। जखनी अकेलापन महसूस हैत हमरा अहाँ फोन करब, हम तुरंत अहाँ से मिले लए आबि जायब। ठीक ना? ठीक छै, बाय बाय। मंगल भाजी, मंगल भाजी, राम ये तो राता की तो रे लेटर लेटर इमरा ना लेटर रेतल। हाँ कथी के कहै छै? चिट्ठी के? हम तो अहाँ के नहीं जान देना। हम माई लिख रहे होता है कि गोबर उठा रही कि ना, भात पकड़ी कि ना, हम अहाँ के नहीं जान। मंगल भाजी कता है? छूतर बर्मा बर्मा या हम माई चिट्ठी भेज रे, पढ़ के सुनाओ ना। कथी के लेटर है? हम माई चिट्ठी भेज रे। तो है चुपचाप रह, कथी ला बजै छ बीच में? चिट्ठी लिख रे भाई से बियाह लिखी नी। आ बुझाई छी भाई छी बियाह करे ते माय छी। अरे त हमर नौकरी के लेटर है। अरे हम त हमरा त नौकरी भ गेले। अरे हमर नौकरी भ गेले, नौकरी भ गेले, नौकरी भ गेले। बाबू कत गेले बाबू? बाप रे बाप, नौकरी भ गेले। हे भगवान, अते दिन से मेहनत करे छली, पढ़े लिखे छली, हमरा जॉब भ गेले। बाबू बाबू हमरा नौकरी भ गेले। बाबू हमरा नौकरी भ गेले, नौकरी भ गेले, बाबू नौकरी भ गेले। हां बाबू नौकरी भ गेले हमरा। ई त बहुत खुशी के बात है बौआ रे। बाबू मेहनत एक दिन रंग लेते देखाई रंग ला देते। अरे तू हट के रह ना, दिमाग खराब कर छी। बाबू छोड़ दे नजरी, हमरा बड़ खुशी हौ का बाबू, बड़ मन खुश भ रहल है। हमरा दुख के दिन गेले, अब सुख के दिन चले ले। हम तोरा कहने छले जे एक दिन हमरा जरूर नौकरी होते। हां हां कथी भेलै? गोली भाई जी बियाह गेलै की? हां हां गोली भाई जी बियाह गेलै। खिरसा खइया दूध खिरसा। हां हां हट करो, अभी हट करो बौआ। बाबू आब हमरा नौकरी चाकरी भ गेलै, आब हम अपना पसंद से बियाह करबे। आ हमर साथी जे छले, हमरा साथ जे पढ़े छले, ओकरो नौकरी भ गेल होते। इधर के दुनू आदमी एके साथ एग्जाम देने छलिए। हां आब हमर लाइफ पार्टनर जे है ना बराबरी के रहते, नीक रहते। बाबू हम आबै छियै। हे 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 बाबा बाबा रे देख कत चल गेल? अरे कत गेले? उ गेले खुशी मनाबे गेले। हां खुशी मनाबे अपना पार्टनर के संग है। आय बुझा पार्टनर संग है? हां गोली भाई जी बियाह ले में पार्टनर की का? पार्टनर के मतलब अहाँ नहीं बुझबै। हाँ। अहाँ के जानकारी लिए के जरूरत नहीं है। घर में जाओ, घर में जाओ, खाना खा के जाए, सुत रहो, सुत रहो खाना खा के। कथी ना सबे नहीं नहीं बोले, हमरा किछो नहीं बतावे। बाबू बाबू बहुत पता यो भाई जी बोली भाई जी बियाह गेली, माय के फोन कर देबे तो भी बर्मा के फोन लगा दे माय के, कभी बोली भाई जी बियाह गेलो जे देने छलिए से वाला। बहारो फूल बरसाओ, मेरा महबूब आया है, मेरा महबूब आया है। हजारों मांग सजाओ, मेरा महबूब आया है, मेरा महबूब आया है। पता या आई हम बहुत खुश छी, बहुत खुश। बुझियो दुनिया के हमरा हर खुशी आई हमरा भेट गेलै। जे हम वर्षों से तलाश करै छलियै, तपस्या करै छलियै कि हमरा नौकरी होते, पढ़ल लिखल लड़की भेटते। आ पढ़ल लिखल की बुझियो नौकरी वाली लड़की भेट गेलै। हमहूँ नौकरी करब, अहूँ नौकरी करब। साथ में उतने दिन सब बचपन से दुनू आदमी पढ़ाई लिखाई करैत एलियै। हमरा तो विश्वासे नहीं होइ छलै कि जे हम पास करबै, लेकिन देखियो दुनू आदमी के किस्मत, हमरो नौकरी भ गेलै, अहूँ के नौकरी भ गेलै, आ दुनू गोटा शादी के बंधन में बंधाइयो गेलियै। आ से की भेलै कि अहाँ हमर दिल के फीलिंग समझ सकै छियै, हम अहाँ के दिल के फीलिंग समझ सकै छी, अहाँ के बात हम बुझि सकै छी, हमर बात अहाँ बुझि सकै छियै। देखियो पहला प्यार भी अहाँ अहाँ छलियै हमर, और पति भी अहाँ बनलियै हमर। सही बात कहै छी। हमरा सनक सौभाग्य केकरा हेतै जे जेकरा से प्यार केलियै ओकरे से शादी केलियै। प्यार आइ हमरा रिश्ता में बदलि गेलै। सही बात। आ उ ढल्ली तऽ बुझियौ हमरा कनिको पसन्दो नहि है, मूर्ख चौपाटा गोठा छाप हमरा कनिको नहि पसंद है। हमरा जे चाही जे आइ बुझियौ मन के मंगलवा हमरा पूरा भऽ गेल। ढल्ली छै तऽ अपन ओहो रहतै, की बुझलियै, लेकिन अहाँके आगू पाछू करे के लेल, अहाँके समझै के लेल, अहाँके दुख सुख में खड़ा होय के लेल हम छी। सही बात। चलो अरबा कतऽ भागलै से नहि जाय। आय नौकरी भेलै आ खुशी भेला के बाद भागलै, इधर से भागलै है का कतऽ गेलै से नहि जाय। कनिया बाबू कथी कऽ रहल छी, कथी कऽ रहल छी? का खा के छिपा धो लेलियै। हां अंगना बहारै छी। अहाँ तऽ 4 बेर खाली खाना खाइ छी कर कर का, आरो काम काज नहीं देखाई है, क्या दुआरे हमर बेटा अहाँके लग से भागल रहै का? की भेल रे? सफायत में क्या रखै छी? अपने सफाई में रहू, घर अंगना के सफायत में रखबै तब न घर वाला मानदान करत। डिटॉल साबुन से नहेलियै या बाबू? कौन साबुन से? डिटॉल से। डिटॉल थे? हां। अरे डिटॉल कहल जाय है, डिटॉल साबुन कहल जाय है। हां तो ओही से नहेलियै। डिटॉल नहीं कहै है। नहा लेलियै। नहा लेलियै, खाइयो लेलियै। हमर खा निकालू, हमर खा निकालू, हम भूखले छी अखन तक, भूखले छी। बाबू आय खुदी के रोटी खेबी कि भात खेबी? रे खुदी के रोटी नहीं खेबै, हमरा जे है सोहारी दिया रोटी, भात खाइ छी पेट में गैस भ जाय है का, ताहि दुआरे हम सोहारी रात वाला। आए हो मेरे जिंदगी में तुम बाहर बनके, मेरे दिल में यूं ही रहना, हाय मेरे दिल में यूं ही रहना, तू प्यार प्यार बन के आए हो मेरे जिंदगी में तुम बहार बन के। गीत गाबै छी? ए ए ए कोन नचनिया के तू उठा के लऽ एलही? नौकरी भेलै तऽ खुशी में नचनिया के उठा के लऽ एला तू? नचनिया के? बाबू नचनिया नहीं छै, ई हमर धर्म पत्नी छियै। धर्म पत्नी? हम एकरा से बियाह केलिए हन। रे सरबा रे, रे पगला गेलै हम, पगला गेलियै रे। आय तोरा धर्म पत्नी पहले से घर में और रखल, तोरा की तू का उठा ले रे? तोरा पता होय के चाही कते दिन से तू तैयारी कर रहल छै नौकरी चाकरी के, लेकिन तोरा नौकरी चाकरी नहीं होय छै ओकर। लेकिन बतैया के जे पूर्ण प्रताप से तोरा नौकरी चाकरी भेल आय तो साक्षात लक्ष्मीनिया भेलै ने रे, साक्षात लक्ष्मीनिया भेलै ना। आ तू जे बिना पूछले बिना सोचले विचारले तू दोसरा दोसर के बियाह कऽ लऽ एली हन, ई कोन तू के बात भेलै? आय समाज के लोग सुनतौ की कहतौ जे मांगला ठीक काज नहीं केलकै हन, जे एकटा बहु छलै पहिले हे से आ दोसर के उठा के लऽ एलै। एहि बेचारा के दिल पर की बीततै, की बीततै? ओकरा माय बाप के हम की जवाब देबै? ताहि दुआरे बौआ पढ़ल लिखल छै, सोचि विचार के कोनो काज कयल कर, अपने मने जे बात होइ है से नहीं कयल करही, विचारी एहि पर जे गलत की है आ सही की है, जे बाप की कहै है। चल तोरा भात खाना दियौ की दारू के लिए? अहूँके कहै छी का अहाँ तऽ पढ़ल लिखल छियै का, अहाँके सोचैके चाही विचारैके चाही कि ओकरा बेचाराके पहिले से पत्नी घरमे छै तऽ हम दोसर की जाके घरमे ओकरा घरे उजाड़के ने काज करबै? अहाँके नहीं आबैके चाही घरमे आ नहि बियाह करैके चाही ओकरा से। देखू बाबूजी, हम ताहि दुआरे हुनकासँ शादी केलियै कियाकि साथ पढ़े लिखे छलियै, प्रेम प्यार एक दूसरे के साथ कर रहल छलियै। दूसरा नंबर हरदम देखै छलियै हुनकरा टेंशनमे, जेकरा धर्मपति कहै छै पत्नी कहै छथिन, ओहि पत्नीके लऽ कऽ हरदम परेशान रहै छलखिन, टेंशनमे रहै छलखिन। कभी कभी तऽ कानऽ लागै छलखिन, लेकिन हुनका बोल भरोस दऽ कऽ रखै छलियै। आइ अगर दुनू आदमीके साथ नौकरी भऽ गेलै तऽ हम दुनू आदमी फैसला लऽ लेलियै जे एक दूसरेसँ शादी कऽ कऽ परिवार बसा कऽ आओर सब आदमीके साथमे खुश रखबै। देखू जे भेलै से भेलै, लेकिन आब हम हाथ जोड़ि रहल छी का हमरा बेटाके जिंदगी से यहाँ दूर चलि जाओ, दूर चलि जाओ, नहीं तऽ बेचारी बतैया के जिंदगी बर्बाद भऽ जेतै। कते आशा लगा कऽ कते विश्वास के साथ एकर माय बाप हमरा बेटा से बियाह करबेलकै। बाबू बर्तन माजे एकर संगे विश्वासघात नहीं कऽ सकै छी हम, नहीं कऽ सकै छी विश्वासघात। तें दुआरे अहाँ कुमारी छी, अहाँ कोनो जे है पति उति नहीं है, ताहि दुआरे अहाँ दोसर विवाह करू धूमधाम से। नहीं बाबूजी, हमर जिंदगी खराब भऽ चुकल छै। जखनी एक बेर औरत के मांग में सिंदूर अगर पड़ि जाइ छै तखनी ओ औरत सुहागन बनि जाइ छै, केकरो अर्धांगिनी बनि जाइ छै। भली हिनकरा बेटा के दोसर शादी छै, लेकिन हमर हमर पहला शादी छै, पहला प्यार पहला पति, हम केना छोड़ि सकै छी? एतै बतैया के की होतै हुनकर बिना? आय एहि बेचारी के जिंदगी बर्बाद होतै कि नहि होतै? आइ कहू ना, पढ़ल लिखल छी, सोच विचार के देखियौ। ठीक छै, हम हुनकरा से विचार करै छी। ठीक है, विचार करू। की भेल बाबूजी? की कहि रहल छथिन जे अहाँ घर से चलि जाओ, हमरा बेटा के जिंदगी से चलि जाओ। सुनू ना, सही बात कहै छै बाबू। बुझियौ हमरा दिमाग खोलि देलकै। एते दिन से हम नौकरी चाकरी करै छियै, आइ से नहि हम मेहनत करै छियै, कुमारे से एते पढ़ै छलियै, दौड़ै छलियै, धूपै छलियै, लेकिन कहियो नहि नौकरी हमरा भेलै। कोनो ने कोनो चीजमे हम छटा जाइ छलियै, कोनो ने कोनो क्लेम लागि जाइ छलै। लेकिन आइ देखियौ ई बतही हमरा घरमे एलै तऽ हमरा लगै एकरे भाग से, एकरे पुण्य प्रताप से हमरा नौकरी भेलै। शायद एकरा किस्मतमे सुख लिखल छलै, ताहि दुआरे हमरा नौकरी भेलै। देखू हमरा साथे अहाँ ठीक नहि कऽ रहल छी। देखू एहिमे ठीक के कोन बात है? अहाँके पहिले से पत्नी छलै, लेकिन हमरा जिंदगी में अहाँके अलावा केओ नहि छै। हम प्यार भी अहाँके मानने छलहुँ और पति भी अहाँके मानलो, अहाँके अलावा हमरा जिंदगी में केओ नहि छै। अहाँ हमरा से प्यार करै छी ने? राधा भी कृष्ण से प्यार केने छलै, लेकिन राधा के बियाह कृष्ण से नहीं भेलै, ओकर बियाह रुक्मिणी से भेलै। तऽ की ओकर प्यार खत्म थोड़ी भऽ गेलै। अरे प्यार के मतलबे होइ छै त्याग। अगर अहाँ एक दूसरे के त्याग नहि कऽ सकै छी तऽ फिर प्यार प्यार नहि रहलै। ताहि दुआरे अहाँ प्यार के त्याग कऽ दियौ। आर जे हमरा मनमे छै अहाँके मनमे छै तो रहबे करतै, ओ दिल से प्यार होतै, दिल से एकटा दोस्त रहबै। अखनो अहाँके कुछो नहि भेल हन, अहाँ नौकरी वाली लड़की छी, अहाँके ढेर सारा लड़का भेट जायत। हमर की छै, हमरा ने नौकरी भऽ गेलै, लेकिन हमर सब कुछ तऽ बतहिए छै, पगलहिए छै। ओकरे नसीब से ओकरे किस्मत से हमरा नौकरी चाकरी भेलै हन। तऽ बस हम अहाँके सामने हाथ जोड़ै छी। नहीं बरमा हाथ एकर नहीं खाइ ने भात खा रे। हाथ नहीं जोड़ू अहाँ, बस कोई बात नहीं। अरे पत्नी धर्म हमरा त्याग पड़ते, त्याग देवे, लेकिन प्यार हम अपना कान्हा के राधा बन के हमेशा हम जिंदगी काट लेवे, लेकिन वहाँ के अलावा हम कहीं शादी ब्याह नहीं करबे। बस अहाँ के खुशी में हमरा खुशी छे। अगर हमरा गेने से परिवार खुश छे, अहाँ खुश छी, दुखी से त्याग कऽ देबै। ठीक छै, अहाँ अपन ख्याल रखब, पति के ख्याल रखब, हम अपन जिंदगी जी लेबै। बस प्यार नहीं भूलब, कहीं ना कहीं दिल में हमरा ले जगह रखब। ठीक ठीक छै। जा कतऽ जाइ छी मौगी गेल। ओ जा दियौ ओकरा, जा दियौ। भाग गेली, भातो नहीं करके बाबू। सुनू ने, हाँ ओ हमरा क्या माफ चलिए कर दियौ। भगा के ले देली बरमा तू। हमरा बहुत बड़ा गलती भऽ गेलै, हमरा से हमरा माफ कर कथी दियौ। रे? हम अहाँके नहि बुझि पेलहुँ, नहि समझि पेलहुँ। अरे अहाँ बतहिए छी, पगलहिए छी, ढलिए छी, मूर्ख छी, लेकिन हमरा लिए अहें लक्ष्मीनिया छी, अहें सब कुछ छी। हमर बरमो हमरा खूब सुंदर गोर बुक्का छी ना बाबू। कियाकि अहें के पुण्य प्रताप से आइ हमरा नौकरी चाकरी भेटलै हन। हाँ बेटा, शायद सही बात। अहाँके किस्मत में सुख लिखल छै, ताहि दुआरे। खैर कोई बात नहीं। हम तीनों कोनो नौकरी में कूद के रहबै। आब भेलौ इंसान जे वाला गप, आब भेलौ इंसान वाला गप। अहाँके जे हम कोनो बढ़िया डॉक्टर से देखा कऽ बढ़िया से अहाँके इलाज करायब। पेट में दर्द नहीं होई छै आब, पहिने होइत छलै। कोई बात नहीं, नहि होइ छै ने तैयो बढ़िया से अहाँके नीक जकाँ रखब। ठीक। जा खाना खा निकाल। खा ले बाबू, भात खा ले। देखली दर्शक बंधु अपने सब, देखलिए अपने सब आइ कते बड़का बात भऽ गेलै। पगलिया के चलते जहन बेटा जब नहि गठे छलै का जेकरा से हम बियाह नहि करब, हम नौकरी चाकरी कऽ कऽ जे नौकरी चाकरी करैत होतै लड़की तकरा से बियाह करब। लेकिन बेटा हमर ई नहि बुझलकै जे वएह पगलिया के जे है प्यार के दुआ से नौकरी चाकरी ओकरा भेल। देखियौ शास्त्र के हिसाब से आ मिथिला के जे है रीति रिवाज के हिसाब से जकरा एकर मांग छू दियौ ओकरे अहाँके पत्नी जे है समझ के रखे पड़त जिंदगी भरि। अगर दोसर तेसर के फेरी में रहै छी तऽ ई बात ठीक नहीं है। ताहि दुआरे कहै छी अपने सबके जे गलती हमर बेटा केलक ओहन गलती अपने सब नहीं करब।